अरिया कथी भेलो? तैयार करी आबै छियै। गर्मी मार के न लगे है आब, गर्मी से हमरा नींद नहीं है छै। तो कथी कर देबो? आ पंखा पंखा हुक देबी त नहीं हेतौ। पंखा किनल छै, पंखा हुक देबो तोरा? ने बेना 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 छो घर में, कथी लेके हुक देबो? छोटकी कते हो? छोटकी हम ठेका लेल छै जे छोटकी कते गेले ओते गेले कह हम तोरा हम ओहना पुछली। कथी ना पुछली हमरा? छोटकी से ने, छोटकी से बेसी प्रेम हम तोरा करे छियौ। हमरा करे छै त छोटकी के कथी ला आनली? है तेरी के छोटकी ने कथी छौरी में लगे छले एकदम हीरोइन जखा, आ बूढ़ भ गेलै ने आब ओकरा मने न जाए। तू हमरा बड़ मन पड़ै छै, लेकिन हे तू छुबै छी हमरा ने तो मन लगते हमरा के छुबैते रहो। आ उ छोटकी जे छुबै है ने त खूनते हमरा त खर खर लगैत रहै छै ओकरा। कथी ला छुए दै छी त? अपने छुबा दै छी ओकरा लग जेबो न करै छी आब हम। हां नहीं जो ते हमरे लगता ल। सुन न कथी गर्मी लागल हुकी देबो? हां ये हमारा हाथ छूमता, हमार हाथ खरखर लागै छौ। हे कहाँ खरखर लगे? ठीके हाथ हो तोहर की? ठीके छौ हाथ तोहर त कैसा खरखर लागै छै त? हे कखन अखन के बाजली खरखर लागै छै हमर हाथ छै त केने लागै छै बोलता? हे जेठकिया के हाथ खरखर लागै छै त ला शरम नै लाग छौ तखन के कथी बोलली? छोटकी के हाथ खरखर लागै छौ तो हमर हाथ नीमन लागै छौ, कथी ला बोलली? झूठ झूठ बोलली? कथी ला मारै छी गई जेठकी? मारबे ने हमर स्याच के, मारबे के कथी करबे हमर मन ने कहि मारबे से नहीं मारे। हे दुनु के स्याच छियै। पहिने ककर स्या बनली? हमर स्या बनली कि ओकर स्या बनली? हे पहिने त तोरे स्याच छियौ ने। औ ते हमर स्या हली की? दुनु गोरा के घर वाला छियौ हम की? लाज नहीं लागै छौ? पहिला ककर घर वाला छली तू, हमर कि ओकर? पहिने त छलियौ तोरे। तो अरे हे मार। हां यो हां हम ना हां मार। कथी झगड़ा है यहाँ सबके? झगड़ा हमरा हम कहबो तोरा कथी हेलो। हां हमर लगत छले त कथी बोलले था छौ? हमर तारीफ तोर हाथ हमरा निमन लागे, तू छोए छ त असल लागे छ, छोटकी छोए छ त खर खर लागे छ। झूठ झूठ बाजै छी। नहीं हैया जेठकी के हां कथी करे छी रो? कम जेठकी के कम माया करे है, छोटकी के बेसी करे है। हम कहि चलियो हैया छोटकी के बेसी करे है हैया। अरे करे बेटा तो ओय में कहू तो मारबी जेठकी हमरा पोसिया दे दियो एकटा। हां पोसिया कथी होय छै भैया रो? दो प्राणी के झगड़ा है छले तीन प्राणी के। उ कहै छै हमरा कम माया करै छी, कहै छै हमरा कम करै छी ना, त कहलियै एकटा पोसिया दे दे हमरा। हां अब बियाह करबै में हम कहलियै दू दू टा नहीं कर त ओकरा आउन लगल छलै एकरा। हां त आब केना कर चल ना पोसिया ले ले। हां पोसिया बो हमर ई पोसिया पोसिया लाज नहीं छ बोले पोसिया पोसिया ओना करि लेतै मार तो ओना कहबी त पंची ऐना करै छै पंचायती। हां केना करै छै देख त हम केना करै छै पंचायती? हमर बही पोसिया ले गोरु लगे छै त पोसिया कहि नहीं सकै छी। गाय बरत छी पोसिया लेतै। हां त गाय बरत के पोसिया लेतै कहि नहीं सकै छी। ए तू तू समझाबै लाग छै, तू हमरा और झगड़ा लगबै छै। के पोसिया लै छै। हम तो पंचायती कर दै छी बुझलियै। अरे राख दुनू टा के नीक से राख बुझली ने। हां रो रो हम दुनू टा के नीक से राखै छी। अब एकर लग बैठै छियै त ओ तमसा जाइ छै, ओकर लग बैसै त ई तमसा जाइ छै। नहीं तमसे त हमरा त दिमाग खराब भ जाइ। हम साथ नहीं जाइ छी कि तू कथी कहै छै? हमर लगा रहै छै त हमर तारीफ करै छी, ओकर लगा जाइ छै ओकर तारीफ करै छै। क्यों झूठ क्यों बाजै छी? माने बोलै छी से ओकर छटके बोलै छी हम सीधा झटके बोजी। तू बात नहीं बुझै छी। लेन त नहीं बुझै छी हम। बुझली ने ओना नहीं हेतौ। केना हेतै तब? हे लटवा हे मिता मिता हे हमरा झगड़ा फरिया दे, हमरा झगड़ा फरिया दे। हम हे हम सकबै यार सरकार में। हे मिता हमरा झगड़ा फरिया दे तब के कहै छी त कनि गप बुझै ने। सब उठ हे हे आ मिता कथी करैया? थोड़ा एक संगा जी एक ओइने कथी से बीच में बीच में संगा जी हमरो डरैया कर दांत पकड़। हां पकड़ दांत पकड़। गोरा के बराबर माया करे कह कह ने हम दुनू गोरा के बराबर माया करे छियो। हाँ लेकिन हाँ लेकिन आइ दिन से एक दोसर में हाँ एक दोसर में अब ईसा ऋषि नहीं करिया। हाँ ईसा ऋषि नहीं करिया। ना हाँ आ फेकुआ जे छो हाँ और एकटा से लगल छो आगे बा सीधे बाकी चलियो भा चला बे करो रौ लेके रौ ए दुईटा करने क्या करबी बोकर ई तीनटा बोकर दे और और मत और तीनटा करबी और सकै छै तीनटा पाले सकते तीनटा पाले सकते ये ए तिया लेटुआ के और समझबला तोर झगड़ा।